हेलो मिथिलावासी सब, की हाल चाल छै यौ? अपन देश पड़ोसी जे नेपाल यऽ, आइ हुनकर मैच छियै, तऽ अहाँ सबके देखबै छी। अपन नेपाल पड़ोसी देश आइ जीतैवला यऽ। तऽ देखियौ मिथिलावासी सब, लगतै छए बॉल। आब तऽ फँसि गेलै मिथिलावासी सिंगल लऽ कऽ एरी। तऽ मिथिलावासी, एहनमे मैच एरी फँसा देलकै। सिंगल नहि लेबाक छलनि हिनकर। 5 बॉलमे 4 रन चाही। नेपाल जिततै मिथिलावासी तऽ हम तऽ बहुत खुश हैब। अहाँ सब खुश हैब कि नहि, हमरा कमेंटमे बतायब। देखियौ मिथिलावासी, चलि रहल छै। ओ 2 रन तऽ लैए लेतै, लैए लेतै 2 रन। तऽ मिथिलावासी एक ही रन लेलकै। मिथिलावासी, 4 रन भऽ गेलै। तऽ मिथिलावासी, नेपाल जीत गेल यौ। हम तऽ बहुत खुश छी। अपन पड़ोसी देश जीत गेल मिथिलावासी। अपन मिथिलाके जे हमहूँ सब चलि जाइ छी मिथिलावासी नेपाल से, अपन देश जीत गेल। बाय बाय मिथिलावासी।